पायल आरो कथी कथी कहै तेरी पायल बजे जा बाप रे, अरे पैसा तैसा बेसी भए गेल छौ। धमक धमक मारी दुनू प्राणी गपशप करैत रहै छै, बीच में चक्कर सब चलि आबै छै। एने से एने के मेला में देखियो होइ छै ठेलम ठेला लफुआ छोड़ा सब एना के ठेल के ओना गेल ओना के दुई दाता सब एजेंटगर सबके तऽ मन शांत भए गेल छै। बुझै छी बात? दुई दाता की छै हो? बोरिया नहीं छै तोरा, अपन घर में जाकर गप करे ने, कोई रोकै छै? दूर गो एकरा ये है ने, सुनू ना। हाँ बढ़िया लड़का लड़की के गाम में रहे छै, अगल बगल वाला सब ओहिना जेर जेर मरैत रहै छै। पहले टेंशन नहीं लियो, कहलकै हाथी चलल बाजार आबे सगाड़ी की कहै छै से सेंटेंस में बुझि जेतै लोक सब। सुनी ना। अच्छा लिपस्टिक और एक दर्जन। एक दर्जन? हाँ, लाल पीला हरियर नीला सब कलर। नाश्ता करै छी? नाश्ता। अच्छा लिपस्टिक और काजल। काजल रखले आँख डोका समय छै और काजल लेबी और भाजे तो पिलार जगह। नहीं वो नीमन लगते नजर लगैत रही तै दुआरे काजल लग। हाँ ठीक है बात, सुंदर चीज देखे में नजर लगिए जाए। अच्छा काजल। काजल एक दर्जन। एक दर्जन? हाँ। बूढ़ तलिक लगे भी पुतौ चल लेते एक महीना के। अच्छा एक दर्जन काजल। हाँ आ ओकर बाद न टिकली के पत्ता एक दर्जन, ललका पीरा हरियरका करिकवा ब्लू कलर आ एकटा अथियो कलर लले। एहि दुआरे लोक के कहै छै हाथी नहि किनै छै, 10 कट्ठा में ओकर धाने बुनै। अच्छा टिकली एक दर्जन नहीं लेबै? नहीं नहीं ठीक है। रूठ के न जानो मेरी जान। अच्छा टिकली एक दर्जन। हाँ आ अथी हाँ ये लाइट भी कलर की लाइट भी के उ कथी कहै ओकरा सीसी क्रीम। कनिया सीधे तो ही बुझबी लाइकमी हमरा आर के बुझै छै मर्दवा से तऽ करू तेल मुंह में लगेला चल बजा। हाँ हाँ और 5000 वाला साड़ी। 5000 वाला नेट वाला। एहिठिना कहने जे बाप कहने जुड़ा है बेटा के तेरे भंगा चली के लगाम। अरे 5000 वाला साड़ी नहीं है तो 2500 वाला चलता नहीं तो 5000 वाला। अच्छा कसम खेने छी जे अहाँ के हम सुखी में राखब। अच्छा चल 5000 वाला। आहे एगो ना हमरा लागि ई झुमका कनी पुरान भ गेलै, एक दर्जन झुमका। झुमका में झुमका हरलन काशी में कनवाली, हम पुछलियन के चढ़ के अहाँ के ठोरक लाली, हम पुछलियन के चढ़ के अहाँ के ठोरक लाली, नदिया बरामद भेलै हमरा। खुशी भए गेल तोरी। Sorry sorry. अच्छा झुमका। झुमका ए तोरा कथी लेला ना मन करै छै रे? हे झुमका तो झुमका। हाँ नथिया। नथिया? हाँ ये पुरान हो गेलै। पैसा टका देबो ठीक छै। नथिया छै नथिया आ टीका। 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 अच्छा टीका। चलो सब चीज ओके बुझलिए। लास्ट में एगो एना कर ने मरबड़िया हमरा बनकी लगा दे तू इतना से सज के चिल्लाबैत रही। बताओ है कोई वहां छै लेकिन एकटा बात बुझले हाथ घर वाला से हाथ धोए पड़तो। नहीं नहीं। अरे तब होश में रख। हाँ अरे राम राम कबाब में हड्डी बनेले चले जा। पुड़िया धर के पुड़िया भात खाए में पुड़िया पुड़िया टुटकी वाली पुड़िया मोर बने करी चल ले पे। एना सुन नहीं कहै छौ कतऽ जाइ छी मेला जाइ छी रे मधुबनी जेबही मेला? मेला जब पड़तौ ने नया नया बियाह करिए कनिया से मरि ले घुरमा पड़तौ ना। अरे सुन हमहूँ जेबै मेला। अगर ले कहै छै बड़ मेला लगल छै, चैती दुर्गा बनल छै मधुबनी में, कहै छै एकदम महा मेला छै ऊ मेला रेड़म रे। अरे 10 गाम में नामी छै चैती दुर्गा मेला। बाप रे देखी त माता जे झलकै। माये अहाँ के फरकी पर चढ़े उमेर में स्त्री की केना टंगवे लागिन मारि करै छी। बोलू तोरा और के नहीं जेबा आगुओ दिना जीवा त जेबा। हम त बूढ़ भेलियै मरि जेबै ने गो, हमरा ने छै मेला करे का। मेला में एते भीड़ है, एक गोटा केकरो बात करे जा पे पड़ गेल त वही में मिया जेबै बकरी के बच्चा जी खा। पैसा टका त छै ने, माइयो के कनियो के देखै छी सिंगार 1000 दिया मेला के बाद दे देबै। अरे सुन ना हां पैसा कौड़ी छौ त दे ने कनी, हमहूँ जाब मेला दर्शन करबै दुर्गा महारानी के। अगे निया हां कथी करत हम तो ये एकटा बात कहत पुतो नया धया छै मेला ठेला घूमते चल भाई ठीके छै, तू जे आबै अवस्था में मेला घूरी ले जेबी कह लोग भी कहत। अरे कहै छै दुर्गा महारानी चमकै छै रे, हमहूँ जेबै देखला बूढ़ भए जेबै मरि जेबै त आगुओ दिन तोरा आर के जेबी ना। भागी सुन ना कल के बेटा पुतो के खुशी माँ बाप के खुशी है छै ने भैया रे। अरे के हाल गड़बड़ा भागी तू की की लेबही से हमरा कह दे बुझली, तोरा से मेला ला हम ना एबो। एगो पुरिया मुसमारा दवाई ला दू पुरिया खा के टुनकी में चल जेतै। तोरे मैं मोर जो कोना का निखतर भा जो हमर मां के मरद के। ए हमरा मां के कहै एतनी मन बेटी त लगे त से पोसल पालल हमरा मां के केना कोई मोर देला पता खसो दै छु जना। है ना सुन एते बड़े महीना ने करी प्रतिष्ठा से। सॉरी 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 घर मैं कहै छै से 6 महीना रहते टुनकी पकड़ लेते चल जाते रहते अपना आर के दुनू गोरे रहबे आ ई ड्रिंक एंड बी मेरी में रहबे टेंशन नहीं ले। मैं के फुसलाबै छी रहो देते रहो कते निमन हमर घर वाला मोटकी मरियो नहीं जाइ एनी कह ना तोरा लग की की ने लेबू से हमरा कह दे ने ना एबो मेला सा। हां ले कहै त छलियै हमहूँ जेबै, तू कहै छी मेला छै ठेस लगतौ गिर पर बिहार गो टोल अरे 10 गाम के लोग आबै छै पंजाब पंजाब दिल्ली से एलै छै कि दुर्गा तते भाम लगै छै तो वहाँ ई मेला जे छै से कते कते दूर से छुट्टी लए के जागीर आगीर पर से लोग सब एलै। ये जल्दी से ना सुन ना हां ठीक छै मेला छै रेड रेडी में धकेलिए न खसा दे रे बच्चा बूढ़ छी हड्डी हड्डी बूढ़ में जुंडो न लेते। हां ठीक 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 ओके ओके। अरे सुन ना जाइ छी ना मेला त हमरो ला ना ना अभी सामे सर बढ़िया बढ़िया ना ना से कही ना ना यकीन नहीं लगा उजरा रस भरी लिया जी सर। हां हां कचरी पापड़ के कचरी खाई के मेरे रस भरी सुन ना ललका लाल मोहन लिया ललका लाल मोहन ओके। खाजा गाजा पेड़ा लड्डू जिलेबी कथी कहै छै एकटा बत्तीसा बत्तीसा बरद छी पुरिया जहर के सेहो बरद देखिबै जे बत्तीसा बतासा कही ना बतासा घूर रहै छै ना घुमल घुमल रहै छै एते हे देखी बिसरिया नहीं कुछो। अरे भाई नहीं बिसरबै जो हमरा सुन ना हे देखी कहै छै अपना बेटा के के छाती कड़कै छौ एते रे अनियो कला रहले रहे सामने हे हमरा कहि दे छखी हम बार बर्दाश्त करी। अरे बर्दाश्त से गुना फाल छी दुनिया में के बर्दाश्त है ना या ना है ना वही चल में ना हां पकले लहा का के नहीं बढ़िया बुढ़िया के छाती में मुंह के दाग बतासा आब एकटा साड़ी ना ना अभी अखन बढ़िया में पुरना साड़ी पिन्ना छै मेला आइने कहियो जेबै घर बेद राखबै अबे दाहा के कपड़ा लेने अभी जाय देबै। ए अहाँ बक्सा में एकटा सेकंड हैंड साड़ी ऐसे हमरा माय के देबै पिनते ओकर बेला पिन्ही ना उ पिन्ना रहे छै निखंड साड़ी कतौ मेला जेबै पूजा पाठ करबै मंदिर में। अच्छा ले साड़ी आ एकटा चांदी के बाला लए लिअ ठक्का चांदी सोना चांदी के दुकान नहीं रहे छै मेला में। अरे मेला से बाहर छी त मार्केट में नहीं रहे छै हटिया बाजार ओहिटा सोना चांदी के दुकान रहे छै नाना हम ओइते तू मर जेबै त तोरे ना हेतौ के गप राखबै कि बहरिया के गप राखबै अहिना में आदमी धड़फड़ा जाइ छै। ले हम जाइ छौ ले बिसरिया बकरी छोड़ के नढ़ियो खा जेतै पटरू के। अरे मैं तोरा खातिर त रामलाल जान हाजिर कर दे टेंशन नहीं। कनी कनी बच्चा सब से मेरिया खाइ दे बकरी हम जाइ छौ। बहरिया तते भेटते तकर ठेकान नहीं छै लेकिन मैं एकेटा भेटते टेंशन नहीं लेना ना बुझो। देखी कते बुझै छै बकलेला हमर ए बदल राम तू तो माया के हमर माय की कहै छलै से बुझलियै? कहलकै बौआ रे, एहि टोलामे तोरा बहोरिया जकाँ सुन्दर कोइ नहि छौ। आ सुनि लेलियै अहाँ किछु से कहै छलै। सच्चो? सच्ची वर्णन करै छलै तोहर। हमरा कुछ औरो सुना। तब केहन दाँत खिस्ताबै छै। अच्छा सुनियौ। हाँ ये। चल, मैं नहीं जाब अहाँके। पक्का? पक्का। कोई तो दुर्गा। अरे यार, अहाँके खातिर तऽ हम दिल बिछा देबै, टेंशन नहीं लिए न हजन। माई के लागी थे चली जान दो देबे, हमरा ला दिल। मैं के लागी कनिया कला कहै छलियै जान देबै, जाबे मरतै ताबे चली जा, तऽ जाबे हम मरबै ताबे तू मरबी, ताबे जाने जान जान। दिन मन हमर घर वाला के सुगा। दुनूटा बा दुनूटा। छी आ ललका मरचाइ दै छी जे कखनी मरि जाय। जाइ छी, bye bye. Bye, good bye. Bye bye. जा, एकरे कहै छै समस्या। माय के बात राखे पड़ते, कनिया के बात राखे पड़ते, टाका एको पैसा नहि छै। एहि मेला के अध्यक्ष जे छलै, भरि मेला सफा सुथरा के लिए कहलकै कि 1000 टका रोज देबै। कहलियै यौ, मेला छै, दिए ने अध्यक्ष जी पैसा। तऽ कहै छै मेला के बाद लिए, अखनी चंदा नहि झड़लैया। आब टेंशन में जे छै से बौआइ छियै। माय के एक धर्रा लिस्ट, कनिया के एक धर्रा लिस्ट छै। समस्या समाधान हेला। काका सुन, कहलकै जे माइयो का, जे कनियो का सम्हारि।